जय जय श्री राम। की तब तो सब कैसन छहो? उम्मीद करै छियै ठीक होबो। तोहर सबके स्वागत छै Shubham Singh B R zero nine YouTube चैनलमे। तोरा सबके बिहार दिवसके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तोँ सब जानै होबो बेगूसराय अपन दुनियाके सबसँ ज्यादा प्रदूषित शहरमे आबि गेलै हन। तऽ बिहार दिवसमे सोचऽ किया ने ई चीजके निर्णय लेल जाय कि ई बार अपना कुछ अइसन करियै, पेड़ पेड़ लगैयै, साफ सफाइ पर ध्यान दियै, जाहिसँ कि अपन बेगूसराय स्वच्छ रहि सकै। आओर अगला बार जब जब भी ई चीजके सर्वे होइ तऽ अपन बेगूसराय बढ़िआँमे आबै। अइसन नहि हो, हमे तऽ खुश हो जाइ छियै, चलो हमर बेगूसराय तऽ अयलै टॉपमे नाम, लेकिन जानिए रहलो कोन चीजके टॉपमे अयलै हन, तऽ इएह जादे खुशी होइके बात नहि छै। प्रदूषणवला अयलै हन, प्रदूषण सबसँ जादे अपन शहरमे छै, एहिपर अयलै हन। तऽ एहिमे तनी सोचै गम्भीरवला बात छै, सोचैवला बात छै, तनी सोचहो आ ध्यान दहो तो सब। आइ हम तोरा सबके देखबै छियै बेगूसरायके उलाव एयरपोर्ट, बेगूसरायके एकलौता एयरपोर्ट, जाहिमे कि आइ तक एरोप्लेन नहि उतरलै हन, आ न ही एयरपोर्ट मानल जाइ छै। खाली नामके एयरपोर्ट छै, यहाँ किछु भी नहि होइ छै बेगूसरायमे। खाली सब कहै छै जे हँ हमरा बेगूसरायमे एगो एयरपोर्ट छै। आइ तक एक भी एरोप्लेन एहिजा नहि उतरलै। आहो तऽ हम तोरा आर देखबै छियै। चलो आइ तोरा हमे बेगूसरायके एयरपोर्टसँ दर्शन करबाबै छियै। आबऽ कैमरामैन, तनि हिनका आर देखाइ दहो एहिजौका एयरपोर्ट कैसन छै हमर। देखो आब यहाँ पर रोड तो देखे हो कितना चमकदार अभी नजर आ रहा है, कियाकि हाल ही में अभी एको महीना नहीं भेलै हन यहाँ पर मोदी जी के आयल। कुछ दिन पहले मोदी जी एलखिन आ यहाँ पर से गेलखिन हन। मोदी जी के आबे टाइम में रातों रात रोड के इतना चमकाय देल गेलै कि कुछ कहनाइ मुश्किल छै, यहाँ कुछ कहिए नहीं सकै छहो। रातों रात इतना सुंदर रोड केना बनाय देलकै। तऽ देखिए रहलो रोड कितना मजेदार अभी बनि गेलै हन। आ ई पर एरोप्लेन नहि उतरै छै, बच्चा बुतरू आबै छै खेलै लए आ साइकिल चलै छै। एरोप्लेन वएह बुझि लहो जे ओकरा साइकिले भए गेलै एरोप्लेन। हे ओन्ने देख लहो बच्चा बुतरूके, देख रहलो ने, ई सब बच्चा बुतरू जे साइकिल चलबै छै आ इएहमे मौज करै छै। आ देख लहो एयरपोर्ट की गजब लागि रहलो ने तोहरा। आ देख लहो ई सब जे तोरा जमीन नजर आबि रहलै, ई सब छै एयरपोर्टेके एरिया। आब ई कब एयरपोर्ट बनै छै, हर कोइ तऽ यहाँ पर बार बार उम्मीद कयने छथिन, हर बार चर्चा उठै छै जे अब एयरपोर्ट बनेगा। गिरिराजो सिंह कए बार ने कहलखिन, मोदी जी आबै छथिन एहिजा पर अपन रैली कए कऽ जाइ छथिन, सब चीजके इनोग्रेशन करै छथिन, उद्घाटन करै छथिन, आ लेकिन बेगूसरायमे आबिकऽ बेगुएसरायके मुद्दापर कभी चर्चा नहि होइ छै। ई एगो बहुत बड़ा सोचैवला बात छै। यहाँपर बेगूसरायमे अयलखिन आ बेगुएसरायके मुद्दापर कभी चर्चा नहि होलै। ई एयरपोर्ट कब बनतै नहि बनतै सोचैएवला बात छै आइ तक। आ देखै छियै हमहूँ बेगुओसरायवला सब देखै छथिन कहिया बनतै। गिरिराज सिंह पर एक बार भरोसा करल गेलै, लेकिन अभी तक तऽ ओहो खाली 4 बार बोलबे केलखिन हन जे आब एयरपोर्ट बन जाएगा। तऽ देखो हमहूँ देखै छियै, तऽ हमहूँ इन्तजार करहो यहाँके एयरपोर्टके। आ देखिए लेलहुँ हन राति भरिमे कतेक मस्त रोड बनि गेलै। तऽ फेर कोइ अयथिन, फेर होइ जेतै एक नम्बर चमकदार, फेर किछु बनि जेतै, आ फेर अगला बार ओकरा पर बार बार चर्चा उठायल जेतै, बार बार वोट लेल जेतै, लेकिन कभी ओ चीज बनायल नहि जेतै, किएकि इएह तऽ एगो वोट बैंक छै। अगर ई बनि जेतै तऽ फेर अगला बार चर्चा कोन चीज उठतै? दिक्कत इहो एगो छै। भोरेमे जब तो सब यहाँ पर अयबहो तऽ देखबहो जे सब लोग दौड़े लए आबै छथिन यहाँ पर। ई छै मॉर्निंग वॉक वाला रूट छै बनल, ई छै अथी धावक रूट बनल छै। एगो देखो हमर धावक है जे बैठ कऽ अथी कए रहलखुन, फोटो खिचबै लए बैठल छथुन। देख रहलो नी धावक, इएह छथुन हमर कैमरामैन। आ एहिजा देखो प्रियंशुआ छ, एकरा जेकरा तो कॉमेडी वीडियोमे देखै छहो, तऽ ई देखिए रहलो, इहो अयलो हन साथेमे। अभी एलियै वीडियो बनबै तऽ सोचलियै इहो बात पर एक बार देखल जाय की होइ छै यहाँ नहि होइ छै। आब तनी देरमे देखो अयतो सब क्रिकेट खेलै लए। क्रिकेट खेलै खातिर तऽ पिच ई गजब लागि रहलै आब, पहिले एतेक बढ़िआँ नहि रहै। जाहि दिन मोदीजी एलखिन वएह दिन एतेक बढ़िआँ होलो हन। देखलो ने एयरपोर्ट पर 4 चक्का चलै छै, मोटरसाइकिल चलै छै। इएह छै हमर एयरपोर्ट, बेगूसरायके एयरपोर्ट। हर जगह देखै हो एयरपोर्ट पर एरोप्लेन चढ़ै छै, एरोप्लेन लैंडिंग करै छै। देखो इएह छथुन वीडियोमे जे नजर आबै छथुन तोरा सबके। आ हमे सब आब वीडियो बनाय लेलियो, आब यहाँ से जइबो घर जाइ छियै। आ तोरा सबके आइ उलाव देखाइए देलियो, मोदीजी एलखिन तऽ उलावके हालत की होलै, आ ओहिसँ पहिले उलावके हालत अभी की रहै। लगे छै कि एजा भिखमंगो नहि एतै भिखो मांगे ले। उ दिन तऽ लगे रहै करोड़पतियो अइलै रहै एजा। हाँ, आ रोड के हालत तऽ देखिए लेलहो कितना गजब रहे। अभी यहाँ पर देखिए रहे, देखो हे जे ई देखो एरोप्लेन लैंड केलकै हन, देख रहलो ने, जाय रहलै ई रोड पर, इएह एरोप्लेन जाइ छै। एखन फेन सब छोटका एरोप्लेन हैया। हाँ, इधर देखो, इहो एरोप्लेने होलै हमर। छोटका एरोप्लेन हैया। छोटा फैन सब इधर। हाँ, हे देखो, ई सब बच्चा बुतरू यहाँ ई एयरपोर्ट में खेल चलै छै। एयरपोर्ट में जो सिक्योरिटी गार्ड रहै छै ने, स्टाफ सब, उ सब देख रहलो ने, कतना गजब एयरपोर्ट छै यहाँ के। आ हे देखो, ई भाईजी मोटरसाइकिल चला रहलखिन एयरपोर्ट पर। तऽ ठीके छै, उम्मीद करबै तोरा सबके वीडियो ठीक लगल होतै। आब हमे सब चलै छियै, घर जाइ छियै, ओकर बाद फेर अगला वीडियोमे तोरा सबसँ मिलै छियै।